शुद्ध माटि के दीप छियै। ए दीपावली दीप लै के छलै। दीप लै के छलै? हाँ। कोन घर भेल अहाँके? हमर घर तऽ इएह भेलै। तऽ अहाँ लेबै दीप? हाँ। क्या अहाँके घर में कोई जनानी नहीं यऽ? जनानी कतौ चलि गेल छै। कहलहुँ तऽ जे हाँ। 1 रुपया के एगो दीप देब। तऽ भौजी कहै छै तऽ अहाँ तऽ ओनाहितो दऽ देबै भौजी। गे दाइ तऽ मन्नियो दऽ सकै छै भौजी। यौ निमलाहा के बहू के छै सबके भौजाइये लगै छै, पैसा नहीं है भौजी, एकदम ये भरी लेबो। में ढकार मारे चलैया। देखू दीप। की देखबै? देखियौ ने भौजी। ए यौ हमर दीप अपना माटि पानि के छै आ जानै छियै बौआ कतेक महग सब जे एके छै। रंग भौजी छै दाम। आब गे दाइ। भौजी दिया ने दीप एगो। तऽ पहिले पैसा लाउ ने तऽ दीप, हम तऽ दीप नहि तऽ बेचै भौजी लए तऽ चुम्मे लऽ ले भौजी। की बात है? तऽ बंगहा के बेटा तहिने निमलाहा के बहू सबके भौजाइये लगतै। आँय दिमागे हम अखन सठिया गेल हन की? हमरा नहि ठठिया गेलै हम भौजी। कथी ला टोला में एलहुँ दीप बेचै लए से नहि जान। ठीक है हमर घर वाला दिया ने कहलकै। भौजी। अरे बंगहा के बेटा तू की सोचली हन रे? आँय भौजी छै तैं भौजी। भौजी? हाँ। जेने जाओ तेने भौजी भौजी। फ्री के दीप आबै छै रे। कते महग जे छै से जलावन छै, कते महग हम जे छै से अथी लेबर सब मिस्त्री सबके लागै छै। हमर घर वाला जे छै से एरी चोटी लगबैया तब जाके दीप बनबै छै। कते भौजी, मेहनत पड़ै छै। मेहनत के बात नहि छै भौजी। उ तऽ हम जे छै से 1 रुपया बेच रहल छियै आ हो हमरे पड़ोसी छै से 1 रुपया दीजा ले। एगो दीप 5 रुपये 2 रुपये बेचै छै। दै छी ने भौजी, दिया ने। नहि तऽ चुम्मै लऽ ले भौजी पटक के। चुम्मा लेबही? हाँ, भौजी। चुम्मा? हाँ, हाँ। चोरा चुम्मा दै छियौ। भौजी। अहाँ के बेटा के ला ले चुम्मा, चुम्मा। मुरी मचरा तहिने की सोचै छै? आँय ललमुनिया दीप वाली ऐरी गुड़ी छियै। आँय दोसर दीप वाली समझै छै। बंगहा बेटा तहिने भूते झाड़ि देबा टुनकी बेटा टीबे तहिने की सोचै छौ? ये दीप लै जेबै ये ये दीदी सब ये दीप लै जेबै ये ये घरवारी छियै ये दीप लेबै ये दीपावली के ये ये अपना माटि पानि के ऊपर जे छै से दीप छियै ये। देखियौ ई जे परंपरा होइत एलै हन से ई अपन दीप नहि भूले जाइयौ। हँ उ जे लाइन एलै हन बोल जरेबै दीप जरेबै ओहिसँ जे छै से नहि होइ छै शुद्ध। ई अपना माटि पानि के दीप छियै, दीप लिअ ये दीप लै जेबै ये ये बहिन सब दीप लै जेबै ये ये दीदी सब। ए दीपाली। हाँ। ए बुढ़वा बोलाबे ने पुतहु सबके। ए पुतहु आबि कऽ की करते? ए दीप छ। तऽ देखै नहि छ आँखि छ कि तोरा आलू के फाँक छ? हैं? दीप नहि छै तऽ कथी छै? हाँ टमाटर छै की? अही साल के छ कि बसिया छ पिछला साल वाला? ई बुढ़वा तऽ सठिया गेलै हन। हो अही साल के छै दीप। अही साल के छ। अगला साल के ललमुनिया के दीप कहियो एको बसिया रहै छै। हाँ, हाँ, तऽ हर लेबै। दीपावली में बनबै छै हमर घर वाला बहुते दीप आ सबटा बिक जाइ छै। हमरा पड़ोसी सबके ओते रहिए जाइ छै दीप, लेकिन हमरा लगन दीप एकोटा नहि रहै छै, सबटा बिक जाइ छै। अच्छा अच्छा, हाँ बिक जेबे करतऽ, केना हाँ। नहि बिकतऽ? तो छेबे करहक देखऽ में हन जे सबटा बिक जेतऽ। हाँ। है, हाँ। दीप लेबहो कि कथी? जा, की होइ छै तोरा हो? ए, देखऽ दोकान। सुना, हाँ। हमे दीप जे छै से एगो दीप के 2 रुपया दाम छै। कै गो दीप दिअ? ए, 2 रुपया छै या 3 रुपया, पहिने राखो देखबो दीप तू के देखबो। हन छ तेल ओहिमे कते अटतै, ए नमहर बत्ती कि छोट बत्ती लगतै, तै अनुसार से ने दाम तय हेतै। ई बुढ़वा तऽ सठिया गेलै हन, घर में नहि छ बुढ़िया यार, ए। तोहर पुतहु नहि छ हो, ए। बोला बने हो। ए पुतहु से तोरा कोन काज छ? ए तोरा सामान बेचऽ से ने मतलब छ। आ राख न, राख न, एहिठाम राख, एहिठाम राख। तऽ सुनि ले बुढ़वा। हाँ। एगो दीप के 2 रुपया दाम छै। हे भगवान। आ तू जे अगर एको गो ढिसमिस कैल हो, हाँ। तऽ एहि ललमुनिया से पंगा पड़ता तऽ से समझ लिअ, सोचि समझ कऽ तखने हमर टोकरी नीचा रखबा। अरे तो राख न, ए? क्या गो लेबो पहिले बोल। ये भगवान पहिने राखलकै नहि, ये कएटा लेबऽ, 2 रुपैआ दाम छै। तऽ क्या गो लेबो बोल ने। अरे देखै छियै गिन लेबै ने, तू राख ने। हाँ 20-25 टा लेबै, राख राख। 20-25। हाँ 25 गो लेबो तऽ 50 रुपया ये लगतौ, 20 गो भगवान लेबो तऽ पहिने 40 50 50 केने छ। अरे राख ने। ठीक छै ले। राख राख ले जल्दी ले ने, हमरा जे छै से फेर जाइके छै। आइए तऽ काल्हि दीपावली छियै, आइए ने सब बेचबै तऽ केना हेतै? बहुत सारे हमरा दीप छै सब छिट्टामे उड़ाइ कऽ रखल। अखन 2 छिट्टा हम एलियै ने पुरवारी टोला सब बेच कऽ, आ तोरा टोलामे एलियै हन तऽ पता नहि लगै छै जेना ककरो दीपके जरूरते नहि छै। ए पिछला साल आयल रहियै तऽ जब ओहि चौके पर आयल रहियै तखनी हमरा 5 छिट्टा बिक गेलै रहए। की भला हो आइ गे दाइ, की भऽ गेल हो? ले ने हो। आँय? हाँ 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 लै छियै ने, लै छियै ने। कहलियै जे कतऽ घर भेला? गे मे गे हौ। हाँ। हमरा डीह पर घर छै से नहि तोरा पता नहि छौ? नहि, डीह पर तऽ सबके होइ छै। हाँ। कोन गाम घर भेला? ओ लचपचिया गाँव। लचपचिया गाँव। हाँ। तऽ एहि दिया तो अपने बनेने हो। हाँ। हमरा घर वाला के के ने जाने छै, गांव बड़गांव जे छै से नाम ई छै। आँय आ तू जे छै की से नाम नहि छै काज घर वाला के? फुलचना। हैं? फुलचना हो। फुलचना के कनिया छ? हाँ फुलचना ए। कुम्हार के ने जाने छै। एक नंबर के कोई आदमी हैं? गे मैं ई बुढ़वा के लगे छै। हे, हे, राख ना, हे, हे, राख ना, लेबै ना। है तऽ लेबऽ तऽ ले, नहि तऽ हमरा समय के नहि बर्बाद कर। है। जानै छौ काल्हि दीपावली छियै, आँय आइ जम जिया छै, आइ जे बेचैके आइए हमरा जे छै समय छै, एक एक मिनट समय के वैल्यू। अरे तू राख ना, राख ना, लेबै ना, राख। ले। कहलियै कते दिनसँ बेचै छ? गे my गे my, हौ हमरा सबके ई धंधा भेलै, पेशा भेलै, हमसब कुम्हार भेलियै, हमसब बच्चेसँ जे छै से बेचै छियै, नैहरासँ बेचै छलियै, फेर ससुरोमे बेचै छियै। बाप रे बाप, तोरा जे देखै छियै ने तऽ हमरा तोरा घरवाला पर जे बड़ तामस उठैया। आँय कहता एते चिकन देखऽमे तोरा पठा दै छ दिया बेचै लए। आँय हाँ बैठलेमे पेट भरै छै। आँय नहि नहि, हमर कह जहाँ 2 रुपये हम बेचै छियै तहाँ 10 रुपये दिया तू दऽ देबहो की? हम 20-25 टा लेब, हमरा घरमे कोइ नहि। तऽ पैसा देना मे तऽ जे छै से तोरा निकलबे नहि करै छौ। सुन ना, हमरा घरमे कोइ नहि अछि, बुझलहक ना? तऽ नहि कोइ छै तऽ की करबै? असगरे छी। की तू असगरे छौ तऽ दीप लऽ कऽ तू की करबो? हम नहि जरेबै। है तऽ ले ने हो। सुन ना, ई सब की बेचै छ? कहलियै जे हाँ हमरा से बियाह कए लेना। गे my गे my, आँय उमर 55 आ दिल जे छै से बचपन। आँय की भेला? मुड़ी मचरा टुनकीबा टटीबा फौतीवाला हेजावाला बुढ़बा। आँय अरे तमसाइ किया छ? तोरा हम जे छै से देखऽ, पुतहु समान छियै, बेटी समान छियै, आ बोलै मे एको रत्ती तोरा जी मे दाँत नहि गड़ल। है तऽ बियाह कऽ लेबहक तऽ बहु भऽ जेबहक ना। आँय बियाह करबहो? हमरो तऽ मन छलै कि ठीक है तोरा साथे हम बियाहे करतियै रहे। सुनो ना, सुनो ने, सुनो ना, तुझे देख के दिल मेरा धड़का, मेरी जान तड़पती है। हाँ, हाँ। तू जन्नत की हूर नहीं। हाँ हाँ हाँ, तू दीप वाली है। हाँ हम दीप वाली। और कुछो कहबो? नहीं, और किछु नहीं। और तोरा की होइ छ? हमरा और किछु नहीं होइया। हाँ सब ई दिया तिया कथी बेचै छी अहाँ? बड़का दोकान खोलि देब। हाँ। तरह तरह के ओहिमे मूर्ति सब राखब, दिया राखब, दियौरी राखब, लटकेना फटकेना सबटा राखब। अच्छा और किछो? आ ओहि कोरिया घर वाला के लऽ कऽ की करबा? हाँ सही है छौ। तू कते हैंडसम घर वाला छौ ना? छियै ना। कते नीक लगै छौ। हाँ। आँय? गे my, गे my, गे my, अरे बाप रे, अरे, हे, छोड़ा रे, हे, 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 गलती भऽ गेलै, अरे बाप रे, अरे बाप रे, बाप, गे my, हे, गलती भऽ गेलै, गे my, गे गलती भऽ गेलै, गे, ओ लोक सब बचवा, अरे बाप रे, अरे बाप रे, आ, हम हे, तोरा my, प्यार गे my। अखनी बुढ़वा कहलकै किछु झगड़ा नहि नहि कहलियै 1 रुपैआ देबही। हाँ तऽ कहलक नहि हम 1 रुपैआ नहि देबौ। हम कहलियै एखने तू रेट तोड़ला 1 रुपैआ, तही पर हमरा मारऽ लागल। अच्छा भऽ गेलै, सुनि लेलियै बुढ़वा के बात। की भेलै? कहियौ, औरत के कदर औरत जानै छै। आइ हम गरीब आदमी, हमर सिया जे छै से दीपली बनबैया आ तब बर्तन सब बना कऽ अपन बेच कऽ अपन बाले बच्चा गुजर बस करै छी। आ तब नहि लैके छलै तऽ दीपली नहि लेतियै रहए। आ तब कतेक अथी कऽ कऽ हम जाइ छलहुँ, जबरदस्ती हमरा बैठेलक हन। आ तब हमरा कहिया ने घरमे हमरा कोइ जे छै से औरत या ने पुतोहु या कोइ अरे नहि। तऽ दिया हमरा लैके सामने छलै तेँ ने बैठलियै। पुछियौ। अहाँ ई बात सही कहि रहल। हाँ, हम शपथ खा कऽ कहै छी, देखियौ अहाँके ससुरके शपथ कहै छी। हे हे हमर शपथ खवा, हे अपन साग के शपथ खा ना तो। एने आउ, एने आउ अहाँ। हाँ बोलू। सुनू ना। हाँ बोलू। हमर ससुर जी अहाँके कुछ उल्टा पुल्टा कहलक, ताहिके लेल हम अहाँके माफी मांगै छी अहाँसँ। अहाँ की माफी मांगै छी? हमरा तऽ आब एहन भऽ गेल जे जाइ छै गाँवके हम सरपञ्च मुखिया जीके कहै लए आ तकर बादे जे छै से फैसला भऽ जाइत रहै। हैं? हे बहिन सुन, सरपञ्च देखियौ लग जेतै। अहाँ हमरा कहलियै ने, हम समझि रहल छी अहाँके जज्बातके, लेकिन अहाँ केकरो ई बात नहि कहबै, बुझलियै? गाँव घरमे केकरो ई बात नहि कहबै, हम अहाँके पैर पकड़ै छी। लेकिन सुनि लिअ, अगर हम अहाँके माफ कऽ देब, हमरे सनक अगर कोइ आओर जे छै से माय बहिन कोइ एतै बेचै लए, आब कहू एना जे छिछोरा नाहित करतै तऽ केना के गरीब आदमी जीतै? कते गप के बनेने छा, हैं? जाना तोरा कथी कहलियै? बेसी बीच में लबर लबर नहीं करथिन। ठीक छै, हम जाइ छी, लेकिन ससुर के समझा देबै। ठीक छै, सुनू ने, 5 गो दिया दऽ दिया ने तऽ। हमरा अहूँ पर नहि विश्वास होइया, की करम नहि करम। हे यै, दुनिया में ना सब एके रंग नहीं होइ छै, समझ जा गेलियै? दहक ओइसे ना। भी हम औरत ए, बहुते दिया वाली एतै, कनिया कथी ला? हिनकारा कहि देलियै ने एक बेर बीच में लबर लबर नहीं करथिन। हैं? आ हम की करबै नहि करबै से हम नहि जानबै। नहि, ठीक छै, लिअ। कनी लीव कर लिअ। क्या रुपया में? पाकल, 2 पाकल। रुपया दै छियै बहिन। 2 रुपया। भऽ गेल, भऽ गेल, 5 गो भऽ गेल। आब नहि, हमरो सबके तऽ जे छै से हाँ। तते- जा उठा दियौ। लेकिन जाइ छी बहिन, लेकिन समझा देबै, हम बार बार कहै छी। लेकिन ई सब बात कतौ नहि बाजबै। देखियौ, साथ में हिनकरा साथ में अहूँके इज्जत जायत, बुझलियै? अहाँ एक औरत छियै और औरत अपन इज्जत अपने बचबै छै। ओ तऽ मरद छियै, ओकरा की छै? 2 गो 4 गो लोक कहतै नहि बजतै, अहूँके तऽ लोक खराब नजर से देखत। हम जाइ छी। ठीक छै, ठीक छै, जा। कनिया, हम चौक पर से चाह पीने अबै छी। ई कतऽ जाइ छै चाह पियै लए? आँय, हमरा पता छै। ओ तऽ हम हिनकर बुराइ ओहि मौगी लगन एहि दुआरे नहि केलियै हाँ। कि जे सौंसे दुनिया घूमै छै हाँ। आ अंगने अंगने ओ कहतै जे ओहि गाँवके बुढ़वा मुसा हमरा साथे एना एना कैलक रहए। हिनकर लाज शरम छनि कि नहि छनि? हे कनिया, एकटा बात कह, ओ आन गाम के छै, आ ओ आन आदमी छै, ओ कहल के तोरा विश्वास भऽ गेल आ ससुर पर नहि विश्वास होइ छै? तो मरि जा, हम किछु नहि कहलियै। कोन की बात? अरे बाप रे। हमर साथ अपना बहू के तऽ खाइए गेली, आब बुझै छी पुतोहो मरि जाओ। हे, हाँ? ओकरा तऽ पेट झड़ी लगलै तें मरि गेलै ना। हाँ, हाँ। हाँ। अरे बाप रे, अरे बाप रे। बताउ ने तऽ तू हमर बाप लिखता तोरा पुतोह बाका हमरा मारै जा। तोरा छिनरा ससुर का हाँ। फांसी ओकर दऽ देबै। अरे, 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 अरे,